देखियौ दीदी, बीछ कऽ नहि मिरचाइ दै छियै। 50 रुपये पौआ है, ओना नहि करियौ। अखन लॉकडाउन में अपने लोक के अथी लगै है घर। तो कथी करै छै सर? बीछ कऽ नहि लियौ दीदी, है बड़ घाटा लगै है। ओना लू ना, लाउ ना, जोखि दै छी ओहिना। कते लेबै से कहू ना। आँय या पा धरू, एना धर। कतऽ भेल गेलै? अखनी की कहियौ दीदी, तते अखनी दिक्कत होइ है, बड़ दिक्कत। अखन बन्दी है ना। कनिका धरही दीदी, धरही। सजमनि, सजमनि है 80 रुपैआ, 100 रुपैआ, सब रंगके, जेहन सजमनि तेहन दाम। या तरकारी लै जाय जाइयौ ये। नहि जाइ छी, अखनी बन्दी ने नहि निकलै छी। तरकारी लेबै ये। आ लै छियै। ले ना, हरियर हरियर सब्जी बड़ फायदा कर। बौआ, ले ने। कनिका आर चढ़बही ना गै, चढ़बही ना आरो। रार फसा। की कहियौ, हमरा सबके बजिते बजिते आदत भऽ जाइ है मुँहमे। नहि धरू ना। आब कते धरै छी गै, मन बरखन होन हो। ले धर, 50 रुपैआ भेल। ओहिना धऽ दै छियौ। पानियो उनियो नहि भेट है अखनी, से भऽ जाइ है। बाप रे, कते महंग दै छै! ओहि जगह तऽ 40 रुपैए रहलै पौआ। तऽ के दै है? मुड़ी पर चढ़ा कऽ लोक बेचब हे ठेला ओते तऽ आब महगा तऽ बन तोरा मुड़ियो पर नहि बेचे पड़ियो, ठेले तऽ गुड़का के ले जाइ। तैं चलै है कथी, बैठ कऽ रहै बैसल महतमैन जकाँ, तऽ ओतऽ 10 रुपया कम करबे करतै। हमर बोली सुने है तऽ बुढ़िया के हँसी लगै है। वाह, बुढ़िया कहीं के बाजऽ के आदत है तऽ। आ लौका लो ना। केना दै छै? 80 रुपैए है, 90 रुपैए है, जेहन ले। ए, कोनो लौका नहीं। हाँ, ले ना, वो लौका ले ना। कथू नहीं है, पत्ता के दगा है गे। ये मूसा उसा काटि दी। गड़ी में लागि गेली। ले ना। आ तू बसी आई नौ कथी ला गड़ा दै छी लॉकडाउन में नौ? हुँ, न के करबै सौतीन और लेबऽ अबै तऽ चेक करै पूरा नौ भोकि कथी दे। ला करबे दै? परसू खुमा खूब झगड़ा केलियौ, एगो मौगी से आयल रहौ, हबर हबर नह भोके, हबर हबर नह भोके। तब नौ बोका दै छी। हैं। ले रे अच्छा, ढौआ ले ना, ढौआ ले ना। चमकल ई छड़ा कोनो कर्मक नहीं। ढौआ ले ना, जो ना दियौ दीदी, दियौ ढौआ, दियौ जल्दी से। जाय के है दे, कोरोना से बड़ डर है, अखन नुका नुका के जाइ छी। बौआ, दही में गेल। ढौआ दही दीदी, दही। जाय पड़तै बाजार पर, ओहिठाम हटिया पर ठाढ़ रह। ये तरकारी ये। आर तरकारी लेबै ये। आ तोरो मुँह में कथी हो? परुआ केना बेचलियै माय गा? 80 रुपैआ। बिसरि जाइ छियै, की कहियौ। अखन ते 80 के देलियै, ले ना। आ माय नहि आयल रहती तऽ अहाँ तऽ 20 रुपया दऽ या देती। चुप माय के गए केना लेके आबै माय छियै? थोड़बे है, लेबऽ लए एलै, अखने बेचलियै। हमरा दिमाग तऽ टेंशन ई सरधुआ धेने है हमरा। आई घीरा, घीरा केना दै? घेरा 40 50 के ही। 40 के 50? 50 के। कैला 40 कैला नहि? तो बड़ चिक्कन छ ना, सुंदर, तोरा मंगनी दऽ दिया। बड़ुआ 40 रुपया बेचलियै। या ढौआ धऽ कऽ जइया गे, ढौआ धऽ कऽ जइया। हमरा केना 50 रुपया? पहिलका रहल। भैया। हाँ। परुआ तोड़बै छलऽ। ए, फिरे देबै। वहिना कहै धिया पुता, हम बड़ लगरी वाली छियै। नहीं, बहुत बदमाश तऽ ओना कैला मारे, देखियौ तऽ। ई बंठा तऽ और सादा। ए, बंठा नहि कहियौ, भगवान बनेने है। ए, मिरचाइयो से ज्यादा। भगवान बनेने कि मतार बाप बनेने है? हमरा बनबा के बात नहि कर, हम सच्चा लऽ कऽ नहि बैठल रही। चोर। लेबे तऽ ले, आ नहि तऽ चोर जो। कहीं का, लेबे ना। ये सब चोरा के ले होते कहूं से बेचे। तऽ चोरा कऽ हमरा लोक बड़ चिन्है है, बड़ सुंदर है। चोर के ओते नहीं चिन्ह। एकर मुँह कान लसरी होइ है, चाल व्यवहार जे है रहै है लोक के। लेना, लेना जल्दी से, हमरा टाइमे पास करिए, बाजार छूट जाओ। आधा किलो लेबही? ये मिरचाई बहुत कम है। गे, तोरा कम से मतलब, कते खेबे? शिमला है? आँय? शिमला है? नहि गे, शिमला मिरचाई ओहन होइ है, ओहिसँ मोट मोट होइ है। देखै छी, तरकारी लाबऽ मे लोक के भीड़ पड़ै है, ओ तऽ पानि धऽ धऽ कऽ धरैया, हमरा तऽ रौदा तऽ सुखि जाइ है सब। सूख जाए। ले आरो दही गे दीदी, आरो धरिए ने, ओना नहि होत। सब तऽ पियर पियर, हमरा लिए के मोने नहीं करी। गे जो ना, आलू सोयाबीन खत खत जीह में ठेला पड़ल हुआ, कहै छी बालू हरियर साग सब्जी खाइ ए छी। तऽ हमर फेवरेट है सोयाबीन। हाँ तऽ खो ना, तोरा बुते हरियर सब्जी लेल होतो गाय। ए, बेसी नहीं बाजू, हमरा बारे में कथी बुझै छी अहाँ? तोरा बारे में बुझे छौ सब चीज के दाम मोला ले छै घर में जाके सुत रहे चालू सोयाबीन खा खा जी में खाना केहन पकड़ केहन ले। स्टैंडर्ड स्टैंडर्ड तरकारी सब हम लेने छी दही 500 दीदी के के किलो एगो यार दही 600 के किलो परोड़ ओहि दिन किना लिया हां तऽ लेबै तऽ एगो लियौ आरो दही दीदी एगो आरो दही कथी लेबै कथी तरकारी है लेबै के हाँ तऽ लू आ नहीं दियौ लेबै ना तऽ तऽ लू ने बीच के तो बिछो ना तऽ ऊ काम हम कर दू आधा किलो परोड़ चखू दिअ पन्नी धर तऽ पन्नी ने धर तऽ दुकाने कर काम धर तऽ आइ करू नहि लेलकै तब हम एकरा कहै छै सजमे दिना एकरा छिच्छा ही भऽ गेल बुझलही हे छिच्छा ही हे भऽ गेल पियर एकरा। हे पियर नहि दू हे हरियर हरियर दू ना दही तऽ छियै या ओना बेच कऽ नहि हम बेचै छियै से कहि दै छी लेबाक है लू नहि तऽ जा भऽ सब हे ललू आँय सब हे ललू एक एक सुरेलू ना कोनो बेर पाकल है ले धर ले जल्दी से ढोआ लऽ कऽ पठा कहै तऽ छियै छोट छोट या राखल है। तरकारी ले जाय जाओ ये बाजार नहीं जाय पड़त या तोरा नहीं जाइ छी लऽ कऽ देखा सब फेकै है फेकै नहि छै हम ऐ लेबा के हौ कि नहीं लेबा के हौ से हमरा कह तऽ लेबै। सटिया कह जाओ भाई के करोना धऽ लेत ओना सटियाते लोग गए हे अहीं के होते करो ना हम पूरा लाबा। स्यापती कइने छी कते लेबै आधा किलो के एक पौआ कते लेबै कह दे। तरुआ के लागि लेबै बड़का बड़का तरुआ के लागि लेबै रे भाई रे छोड़ दही टाइम पास वाला मूवी है छोड़ दही छोड़ दही ने तो चढ़बा हम मरते मरते तोरा हम अखन कऽ देबो तोरा चलते वाला पर चुरकी उखाड़ि लेब हम चारि आदमी से अबै छै दीदी गाल नहि लागत हे मोगिया लऽ लैया कते लेलकै कते लेलकै हिसाब गड़बड़ा छै ई जोखू तो आधा किलो ला जी ये छोड़ दू ये के पाव जोखू एक पाव जोख लू आधा पाव दै छियै नहि हम 10 ग्राम दै छियै लेबै दै छियै एक हैं एकटा में भुजिया दे दियौ अकेला असगर आदमी हाँ तऽ ले ना एकेटा ले 10 रुपया दही ले ले जो ले 10 रुपया के एकेटा हमरा बतपदौनी मौगी ने बढ़िया लगै है बुझले कि ना अपना लेबा से वाला लऽ कऽ बतपदौना से? जाइ बात बनबै तऽ बनबै तऽ जे से हमरा घेर नहि हवे एक पाव दे एक पाव तऽ नहि बेज तरकारी ओहिना भऽ जाइ हे गाय हैं एक पौआ लेबे ले धर हे हे ओना नहि करू ना ल एते लत तोरा के देतौ कहू तऽ एते लत कतऽ भेटै है हैं लिउ ने तऽ हम निकालि दै छी ने लिउ एते तऽ कोइ दे दे उ जेहने दादी दऽ मुँह दैत कान रही रहतौ ने तेहने काम करबे ले धर ओना नहि कर ना गाय दे हम नहि लेबै नहि लेबै तऽ तोरा तऽ कैला हमरा पाछा पाछा करै छै कैला करै छै तो हैं अबै छी हम एतऽ तरकारी बेचऽ ला के तोरा संगे रगड़ा रगड़ी करऽ ला तऽ जेना कहै छी तेना कऽ लेने छी आँय जेना के तेना के भीड़ नहि पड़ै है बाजार से लबै छै कतऽ कहाँ से मुड़ी पर उठा के पुलिस और मारी है डंटा तऽ तू बिच्चा टावर पे झगड़ा करबा मो हेबे करे झगड़ौनी ते हम से ओइ झगड़ा नहि छोटू करतै। आ दिमाग कते बड़का है तोर ले हल्ला भैया के करी, दिमाग हल्ला में नहीं हो तरकारी लेबै यार कोन थो नहीं या नहीं देब या नहीं देब मंगनी के नहीं अबै है नहीं देब या जाओ ना पैसा दै छी जाओ ना वहन पैसा नहीं हम लै छी वहन छोड़ू हमरा कोरोना लागल है तो यहन या तरकारी ले जा जा परोर घिउरा भिंडी ये